सरपंच बाबू। हाँ हाँ, चुनाव। अहाँ तऽ 10-10 गाँव में जाके एकदम पंचायती एकदम खरियार के करै छियै। आँय, ताहि दुआरे जे अहाँ हमरो घर पर चलू आ कनि नीक जकाँ पंचायती कऽ दियौ। चलू। कोन एहन यऽ से यौ? यौ की बताबू अहाँके सरपंच बाबू, जकरा घर में 3-3 गो पुतोहु, ओ बुढ़वा जेतै खाना पीना बनबै ले? नहि नहि नहि, पुतोहु बुढ़वा सब केना? किया नहि बनेतै से बुढ़वा बनेतै? अहें कहियौ तऽ। 3 गो पुतोहु यऽ तऽ तीनू मिल के ने बनेतै यौ। उएह ने, आ से कहै छियै से हमर बात नहि मोजर करै। आँय, ओ तीनू खाना नहि बनबै है आ बिस्कुट रे, दालमोट रे, चूड़ा रे, मुरही रे, ई फाइ फाइ के अपन पेट पूजा कऽ लैया आ हमरा ठठा दैया भूखले। से केना हेतै यौ? केहन केहन पंचायती के बैठ सुलझा दै छियै, तऽ ई पंचायती कोन भारी गप छै यौ? हँ, तऽ तें चलू। ओ तो हमर बड़की दियादनी आ छोटकी दियादनी गुब्दी मारनाइते है, कोई खाना पीना बनबेला नहीं उनमुनाई है। कोई बात नहीं, की लगा है मछली सबसे बुरबक हम बना के देबै। बज्जर खोसू, हमरा नहीं बनबे क्या, तू सब नहीं बनेबे तो हम ही क्या बनेबे? हमहूँ अपन गुब्दी मारने रहै छी। जो हमरा घर में बिस्कुट तिस्कुट रखल है, कुछ हम खा के पेट भरि लाब, तू और सोच की खेबे से सोच। चलते ये तो छी, तू की बुझे छी? तू चलाक छी तो हम बुरबक छी। तू ने खाना पीना बनेबी तो हम बना के तोरा देबो खाला, तू बिस्कुट खा लेबी तो हमहूँ ओते होशियार छियै। एकटा रोटी चोरा के रखने छियै हैया, आ जखन भूख लगतै तऽ खा लेबै, आराम से सुति रहबै। कहाँ दिन धो के खाना बना के हम बड़ भऽ के जाइ छियनि दै लए, बड्ड चैनसँ सुतै छियै हमहूँ। हाँ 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 हाँ, अहाँ सब ने खाना बनबे तऽ हम खाना बना के देबी। हम बड़ बुड़बक, हमरो घर में रखल है मुरही, हमहूँ खा लेबी। हमरो कोन जरूरत है खाना बना के देबे कि ककरो? हमरा ओते बुड़बक नहीं कोई समझते। हम पेट में ने कच्छ भी धरा देबी जो हम देबे खाना बा। आबू आबू सरपंच बाबू, आबू। चलू। आबू आ देखियौ कनि हमरा घर के करनामा देख लियौ। या देखियौ, देखै छियै तीनू के तीनू कहियौ गुब्दी यौ। मारने छै, देखै छियै? आउ सरपंच बाबू, पहिले अहाँ बैसू आ हम तीनू पुतोह के बजबै छी आ कनि बजाउ। पंचायती कऽ दियौ। आखिर ई सब ये एना किया करै छी? सब मानतै यौ, बजाउ ने। बड़की, मजली, छोटकी, तीनू के तीनू बाहर निकल के आउ तऽ। आउ, सरपंच बाबू के बजलियै हन। ई कथी सोचे छथिन कि हम उठि कऽ खाना बनेबन? भले हम 3 दिन के टटायल रोटी खा कऽ पेट भरि लेबै, लेकिन हम उठि कऽ तऽ खाना नहि बनेबन। कहाँ दिन खाना बना दै छै दुनू धोची के खाय लए। देख देख, बुढ़वा आबि गेला, बदल खसा बुढ़वा कहीं के फेर बाहर बज जेतै। हम नहीं जेबै, हमरा से पेट भरि जात। हम नहीं जाय वाली। ऐसे पहले कि घर में आबि जाए, चल कंधो से तब क्या तोर में। कतबो चिचिया निकलबे नहीं करबे, बड़की के सामने तो नहीं निकल सके। हाँ, हमरा बजबे। हाँ, हम नहीं जाए वाली। अब भूख कते कते लागल है कुछ। खाना बना, हम खाना बनेबै सब, हम बुढ़बा हम तो बुढ़ा सब चीज आप बनाबै अपन खा लै छी, पैसा भरि पेट आ सुति रहतै। हाय बड़की, हाय, सुनै नहि छियै? एते देर देर से हम चिचिया रहल छियै, गुमती मारि कऽ अहाँ सुतल छी। हाय। बाबूजी, नींद पड़ि गेल छै। मजली, हाय मजली। हाँ, बाबू। गुमती मारला से हेतै? बाहर निकलू, बाहर निकलू। छोटकी, ए छोटकी। हाँ बाबूजी। चल बाहर, बाहर निकलू, तीनू के तीनू यानी आओ। के बुझै छियै? सब दिन का नाटक। आ बैसू, हाय, तीनू एक ठाम बैसू, तीनू एक ठाम बैसू। बैसू ने तऽ। एक ठाम बैसू, एक ठाम बैसू, बैसू एक ठाम। कनिया, अहाँ तीनू दियादनी छियै, देख देख देख। देख जा, देख जा। से बैठ ना। कनियो अथी नहि होइया। अगरैनी धोले नि सगरैनी धोले, आरो कोनो काम काज लागे देह में दम अगरैनी, हमरा दम में न। बाप रौ बाप, तते केना धक्का कोना मारै। यौ? देखै छियै, देखै छियै, तीनू में आदमी के पटबे ने पटै छै। करैया। एक। तीनू दियादनी छियै तऽ मिल जुल के ने खाना बनेबै। हाँ, कनि कहियो। छियै ने, बड़की के तऽ कोइ गिनतीये नहि छै। ताहि दुआरे अहाँ सब बैठब आ हम कांदन बना के खाना खियाब अहाँ सबके। कोई बनबो या न बनबो, हमरा वैसे नहीं मतलब है, हम अपन पेट पूजा कर ले बस भ गेल। देखियौ देखियौ, ई अपन पेट पूजा करै तऽ भऽ गेलै। अपन पूजा केला से नहि ने हैत, आ बूढ़ा कतऽ जेतै से कहू। हँ। तऽ आब क्या कथु? आँय? बुढ़वा खाली हमरे है, हमरे से के जन्म देने है बुढ़वा? आँय, हमरे से के जन्म देने है के तब दर्द सही का? देखियौ। तीनू के देने छै ने यौ, तीनू के देने छै यौ। कना जाइए, एहन एहन बात बाजैए। कना ने चले। अब आए कहियो बुढ़ारी में हम मरू भूखे? नहीं नहीं। जेकरा घर में तीन तीन गो पुतहु रहते उ अचैत बुढ़वा भूखे मरते? किया यौ, भूखे किया मरब यौ? ओकरो हल हेतै, हेतै ने केना हल? हाँ, हल कऽ दियौ। जे खाना सब नहि बनेबै से मगर नहि खेबै। देखथुन, हम बनबै ला तऽ तैयार छियै, बस तऽ ई सब मदद करतै तब ने। हमहूँ बनाबे ला तैयार छी, बड़की दीदी मदद करती तब ने बनबै। जब ये दोनों मदद करते तो हम किया ने खाना बनेबे, कहथिन तऽ? हँ, इएह हेबाक चाही, एक मिलजुल के बनाउ तीनू दियादनी। आ तीन दियादनी है, तीनू दियादनी बहिन जकाँ हिल मिल के खाना पीना बना लेतै, सब काम काज कऽ लेतै तऽ कते नीक लगतै, अहीं कहियौ तऽ सरपंच बाबू? घर जते भरल रहै छै ने तते नीक लागै छै। नीक लागै छै, खिलखिलाइत रहै छै आंगन घर। से झूठे के कनी कनी लऽ के किच किच केला। देखै छियै, देखै छियै। देखा। ई मझली जे ये, मझली तऽ आओर ई बदमाश हमरा ये। देख के तऽ और मुँह चमकाबैत रहैया, मुँह चमकाबैत रहैया। बड़की तऽ हिनका नून तेल पर के खियने तऽ बड़की के पाछ नहीं लेथिन, मझली तऽ गौर है के आँख देख, में। देख, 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 देख। देखै छियै, देखै छियै। देखै छथिन। ई बात सब नहि बाजू। देख लेथिन। ई छोटकी तऽ बुढ़वा के फंसा के रखने, फंसा के। हम नहीं देखलियै जे छोटकी के ललका चड्डी किन के आनि देलकै बुढ़वा से। ये दैया गे दैया, हम कथी फंसा के रखबै? आँय, अहाँ के नहि देलक बुढ़वा अथी गंजी खरीद के? हम तऽ अपना आँखि से देखलियै। देखियौ, हमरा फंसा रहल कहै ये, जाइए, सब हमरा आइ तऽ फंसा फंसा रहल जाइए। ये। आइ तारी गाम के करो एगो कचरियो तक नहीं आनि के देलियै, तब ई सब केहन खचरी मौगी सब है। आइ आइ कहियो तऽ हमरा फंसबै कि नहि अब फंसबै? बड़की पुतोह के बड़ जे सुपात्र बुझै छथिन, पेपर में जे मोड़ के आनि के देने छलखिन। पाव रोटी आँय, खाइ। आँय, तऽ हमरा पाव रोटी नहि आनि देलकै? आँय, अहाँ सब जैसा बेशरम थोड़े छी जे एतऽ सरपंच बाबू बैसल छथिन आ एहि तरह के बात बाजै, शर्म नहि होइया अहाँ सब? हाँ, ई सब छोड़लू बात, ई सब छोड़लू। आ, हम केकरो कुछ नहीं आनि के देलियौ, आ झूठे के नाम नहीं फसाल करू हम। जे हकीकत है से हम कहै छियै, और हमरा केन के फंसा? अरे चुप रहू। जे भेल से भेला बात। मारि गोली। हम तऽ कहि देलहुँ हम खाना पीना बनेबै। हल्ला नहीं हम करू। कहली कि नहि खाना पीना बनेबै? हल्ला नहीं करू। आ पंचायती कऽ देलकै ना, आ, जे खाना बनेतै उ खेतै आ जे नहीं खाना बनेतै ओकरा नहीं खाइ। हँ हँ हँ, बस हम बस। तऽ खाना बनाबै नहीं खाना। खेतै। हमहूँ बनाबै। आ तऽ बनेबै तऽ जाओ जाओ, खाना पीना सब तीनू दियादनी हिल मिल के बनाओ गल, जाओ। जहन ई दुनू पंचायत- बनेतै तऽ हम किया नहि चल। बनेबै? हमहूँ बनायब। कनिया। हाँ। हम कनि सरपंच बाबू के छोड़ने आबै छी, खाना बना के राखू, उम्हर से आयब तऽ हम खायब। छै, जाथिन। चल चलू सरपंच बाबू, चलू। मैं गई, के मारलक हौ? के देखियौ। मारलक यौ? देखियौ, देखलियै? बाप रौ बाप। के केम्हर से ई देखलियै, पत्ता गोभी फेकलकै हमरा देह पर। बड मगर बदमाश यऽ अहाँके पुतहु सब। ई हमरा बुझाया ई तीनू मौगी के काज हेतै। आँय, तीनू में से एगो जरूर फेकलक हँ। ई के फेकलक ये पत्ता गोभी? की भेल? ई के फेकलक हमरा देह पर पत्ता गोभी? ना बाबू क्रिया, हम ना, हम ना एहन काम कऽ सकै छी। हिनका विश्वास होइ छनि कि हम हिनका मारबनि? दादा दादा, कोई दुनू ने कह के तऽ हम कहलियै हम मारबै, सबसे बुढ़वा हम छियै। अरे ना छोटकी, उ चार पे देने छली पत्ता गोभी के सूखल है, त्याग द्वारा गुरक गेल होते। हाँ हाँ। हाँ। खाला दे। सुध केलकै। हाय जबो, पकड़ू पकड़ू, बात करैया हमरा नंग मार के या कहै कर हम नहीं तऽ हम नहीं, हम नहीं तऽ हम आ नहीं। बहाना मारि देलक, कहलकै चार पर से। देखलियै? आँय, चल। आँय? चलू, अहाँके छोड़ि आबै छी घर पर, चल। बुढ़बा बुढ़रा के लगली एक कभी बजर खसो, हम जा तरकारी बनबै ला। बुझाता मारल के ई धोछी आ बुढ़बा हमर नाम लगबै छै। कहाँ दिन खाना बना के हम खिया दै छियै, हम जाइ छी सुतै। कोई ने खाना बनाते तऽ हम खाना बना देबै? हम पेट में आग उठा के नहीं धऽ देबै, झोली नहीं झोलिया देबै जे हम बना के देबै। हम जाइ छी अपन मुढ़िया फाँकि के रहबै तऽ हुनकर खाना नहीं बनत। गे दाय गे दाय, ई बुढ़वा तऽ कहि के गेलै ए दुनू धोछी साथे मिल के खाना बनबै ला, आ हमरा खाना बनबै में कनिको नीक नहीं लगे है। की करू, की करू? करबै की, नहीं बनेबै खाना, जाके घर में गुब्दी मारि लै छियै। आ बुढ़वा जे पूछतै तऽ कोइ बहाना बना लेबै। सबसे बढ़िया बनबऽ के तऽ बनबै ई दुनू, हमरा नहीं मतलब है खाना से। बनाबो, हमरा नहीं मतलब है। गिदाई गिदाई, मछली कहै छै हम नहीं खाना बनेबै तऽ हम खाना बना कऽ देबै? हमहूँ नहि खाना बनबै ई सब नहि बनतै तऽ हम किया बनाब आ बुढ़बा अतै तऽ पुछतै खाना किया नहि बनलै तऽ की करबै की करबै हँ हम कहबै कि हमरा पेटमे दर्द होइए खाना नहि बनतै कोइ तऽ हम करा देबै ने हमहूँ जाइ छी अपना घरमे सुतै लए। हाँ गे धोछी तू दुनू बड होशियार कहाँ दुनी दुनू सुते जते हम एकरा खाना बना के आग ने लगा देबन ओहन देह में घून पकड़ा देबन जाइ हम खाना बना के देला हमरू आधा रोटी खेने छियै बस या आधा रखले छियै जे छियै खा लेबै आराम से सुति रहबै कहाँ दुनू खाना बना आ वैसे भी बुढ़वा जे अगर हेतै तऽ कोनो ने कोनो बहाना मारि देबै आ आराम से कमल तर में पड़ल रहबै बाबा बैजनाथ कनाइतो कह तऽ हमरा पुतहु सबके तऽ ज्ञान तऽ देलकै आँय, बुद्धि तऽ एलै भले हम ओकरा आर पर पंचैती बैठलियै लेकिन एतेक ज्ञान तऽ आबि गेलै तीनू दियादनी मिल जुलि के खाना तऽ बना रहल छै आँय, जाइ छी खाना पीना बने गेल हेतै पानि लैए लेलहुँ जाइ छी आरामसँ बैठ कऽ ठाठ से खायब कनिया लाउ लाउ खाना लाउ की सब बनेलहुँ लाउ तऽ लाउ आह, हे राम हे राम जय हो आ बड़की लाउ खाय ला लाउ तऽ मजली आहा आहा उफ बाप रे बड़की बाबूजी जा एखन तक पड़ले छियै बाबूजी देखै नहि छथिन आँखि नहि छनि हिनका हमर कष्ट नहि देखाइ दै छनि की भेल माथा में के पट्टी तट्टी साटने छियै अरे बाबूजी पट्टी साटने नहि छियै तऽ पानि लाबे ला गेलियै छल कि खाना बनेबै हाँ। अधन चढ़ेबै जे छै पानि लाबे आ से जे छै कल पर पिछड़ि के गिरलहुँ धराक से ओ ईटा में कपार फूटि गेल बाबूजी कपार फुटि गेल हाँ बाबूजी कपार फूटि बुझा। गेल उएह से जे छै कनबे फूटल कि बेसी फूटले ए बाबूजी डॉक्टर लंग से एलियन हन दूटा टाका पड़ल छै ओ, दूगो टाका हाँ पड़ल। नहीं विश्वास हम तऽ खोल के देख लेथिन खाय छोड़ू एहि सबके छोड़ू कहलू खाना लाउ ने तऽ खाना लाउ ने पुछथिन कते बजाबै छथिन हमरा डॉक्टर मना केलकै आ नहि बाजल बजै जे छी तऽ बुझाइ छै आओर फाड़ै छै हम केना खाना बनेबै ये की कहलियै खाना नहि बनेलियै केना बनैतियै नहि बने बुझा खाउ आ ये खाना नहि बनेलियै नहि अहि रौ बा देखिए अरे तुरके चूल्हा तऽ ओनाहिते छै ध्यान आ ये खाना नहि बनेलियै तऽ हम खेबै कथी अखन हमरा की कहै छथिन हम तऽ हैया माथा के बत्थे बैसल छी आ छोटकी मझली के जे छै कनियो देह नहि सिरै छै कि बड़की के ई भऽ गेलै तऽ कनि हम खाना पीना बना ले देखथिन ने कहाँ है कहाँ है घर में छै अपन अपन अहाँके तऽ माथा उड़ैत हैत ने हँ, नहि बजबन बाबूजी ठीक छै, बोलो नहि होइया हमरा मझली ये मझली आ केम्हर छी मैं गए केम्हर छी कते मागे मागे केने छी अहाँ? बाबूजी की भेल नहि चलाथुन नहि चलबै हँ की भेल? डॉक्टर मना केलखिन हँ कहलखिन कि चलबै हाँ। अहाँके हड्डियो टूटि सकै है अखन तऽ सिर्फ करेक भेल हँ बुझा कथी के हड्डी करेक भऽ गेल आ। केहन सुंदर तऽ शरीर यऽ अहाँके अरे बाबूजी प्यार के प्यार के प्यार के है तऽ हमरा छोड़ू ना अहाँ प्यार के की भेल माय गे माय केहन ने मसुरा गेल गे प्यार हमरा से कुछ कहि देख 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 हाँ ई पैर टूटि गेल हाँ केना पैर टूटल अहाँके बात ई छै कि बाल्टीन में कथी कहे पानी होना के उठेलिए जा कि असोरा पर से प्यार मुरक गेल के नीचा बुझा नीचा मुरक गेल अरे तऽ छोड़ू खैर छोड़ू पैर नहि अहाँके टूटि गेल हाथ तऽ नहि टूटल हाथ तऽ सही सलामत यऽ तऽ खाना किया नहि अहाँ बनेलियै बाबूजी केहन काज करै छथिन हाँ हिनका बात बजे के ठीक प्रति छन कि नहि जब प्यारे नहि काम के छी कतौ एक डेग चले नहि पाबै छी तऽ हाथ खाक काम एतै तऽ पैर से एको डेग चलले नहि होइ छै तऽ हाथ खाक काम आ माय गे यानी कि अहाँके पैर लागि के कोनो काज नहि हैत के कोनो काज नहि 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 तहन तऽ डॉक्टर इहो कहने हैत कि खाना आब खाइयो नहि सकैया अन्य पद परहेज करके समय से लीजिएगा तब तऽ खेबै नहि अहाँ कुछो अरे खेबै किया नहि बाबूजी खेबै किया नहि मतलब खेबै आ लेकिन बनेबै नहि अहाँ नहीं बनबल नहीं होते बनबल नहीं होते अच्छा अच्छा छोटकी कहाँ है तऽ होते घरे में हमरा की कहै छै ओ छोटकी ए, ओकरा छोटकी! कहू ने बना लैया यही छोटकी हाँ बाबूजी है बाहर निकलो बाहर निकलो गे माय गे माय माय गे माय अहाँके कथी के बाँहि उखड़ि गेल बाबूजी हमरा पेट में बड़ा जोर दर्द होइया बड़ा जोर दर्द होइया हाँ बाबूजी आब नहि बुझाइ छनि कि हम जीबै गे मैया गे अरे बाप रे बाप रे बाप बाबूजी दवाई आन दथुन। दवाई? हाँ बाबूजी, आब हमरा बुझाइए नहि जीबै बाबूजी। गेबै के माय। यै, पेट में दर्द होइए? हाँ बाबूजी, बड़ा जोर दर्द होइ छै। तऽ ओ सब छोड़ू, कहलहुँ की हमरा बुझाइ छनि कि हिनकर छोटकी पुतोह नौटंकी करै छै। नौटंकी करै छै। अहाँ नीक काज करै छी ने, अहाँके सही में पूछल जाय ने। अच्छा ठीक। गेदा गेदा। मतलब अहाँके पेट में दर्द करै छै तऽ खाना किया नहि बनेलियै? बाबूजी, पेट में दर्द है, खाना केना बने? हमरा तब जब प्राण निकले कखनो मरि जाए कखनो। ओ मरि जेबै कखन, कोनो ठिकाना नहि यऽ ने। हाँ बाबूजी। तऽ ठीक छै, जब अहाँ सबके पेट में दर्द करते या या एकरा पैर टूटले छै, ओकरा कपार फुटले छै, तऽ अहाँ सब तऽ खेबै नहि, ताहि दुआरे खाना नहियो बनेबै तऽ चलतै। अकेला हमरा पेट दुआरे कथी लए अहाँ सब माछ जोड़ै लए जायब? नहि जोड़े, नहि पजारू, कोई बात नहीं, बढ़िया है। तऽ ई बाबूजी ई कहाँ खेथिन? अरे कहाँ खायब, जाइ छी होटले से, वृद्धा पेंशन मिलले छल काल्हि खुना 400 रुपैआ, उएह होटल से जाइ छी माछ आ भात आनै लए जाइ छी, आ आनि के अपने ठाठ से खायब। अहाँ सब आराम करू, दवाई खा के आराम करू, आराम करू, आराम करू, हम चलै छी। बोजर खसुआ बुढ़वा पैसा से अपना जाइ छै माछ भात खाय लए, आ आब तऽ जे छै हमसब भूखले टटायल रोटी खाउ। कहू तऽ, ई टटायल रोटी खाउ। गेदाइ गेदाइ, आब की करबै? खानो नहि बनल छै। अब ओकरा तऽ माछ भात ला कऽ खा लेतै, अब हमसब की करब? भूख से तारा वैसे पेट में दर्द होइए, मुड़ी से कहीं पेट भरे, की करू बाप रे। आब तऽ दिमाग दिमागो लग नहि लगा सकै छी, कियाकि बुढ़बा तऽ चूल्हा तुल्हा बंद कऽ के गेलै होटल में। आँय, जब बुढ़बा सब होटल से खेती तऽ हम सब कहाँ से मुँह तकैत रहबै? बाप रे, कोई ना कोई तऽ दिमाग लगाबे पड़तै। कहै नहि छै अपन हाथ शिव जगरनाथ। आँय, आइ देखक हाथ पैर यऽ तब ने गेलहुँ होटलो से टहल टहलल हैया खाना लऽ के एलहुँ। आँय, आब जाइ छी ठाठ से अपने बैठ के खायब, केकरो पूछा तुछी नहि करब। हाँ नीक रहतै। ला ला भाई, थारी कहाँ है? थारी ला। जाइ छी हम पुतहु सबके खुशामद करै लए। है तू किया नहि खाना बनेला? तऽ तू किया नहि खाना बनेला? भाई, जब पाइ रहतै तऽ दुनिया छै बड़का, दुनिया बड़का छै, कतौसँ अपन पाइके हम खरीद के लऽ जायब। आँय, आ जाइ छलहुँ खुशामद करै लए, हे कनिया किया नहि खाना बनेलहुँ? आँय, आइ तक माछ भात आनलहुँ हँ, आब ठाठ से अपने खायब भरि पेट भरि इच्छा, आ जाकऽ सुति रहब। गे दाइ, गे दाइ, बाबूजी तऽ होटल से मछली भात मंगा कऽ खाइ छथिन, लेकिन हमरा तऽ भूख से पेट दर्द करे है। की करू, की करू? हम तऽ बुझाइ छै अपने में अपने फंसि गेली। ई धोछी सब खानो पीनो नहि बनेलकै आ सब हमरा देखने दुनू धोछी बहाना बना लेलकै। एना करै छी, बाबूजी लग जाइ छी, कहै छै बाबूजी दऽ देथिन एक रत्ती। एह तोरी के, नहि तऽ तरला हे माछ रौ पा। यहाँ देखहक चेका चेका, देखहक माछ के, आय हाय हाय हाय। गे दैया, गे दैया, कते नीक लगै छै मछली देखऽमे। आइ बुढ़वा मछली भात खेतै। बाप रे, खाना नहि बनेली हँ। ई बिस्कुट तिस्कुट तऽ थोड़ी पेट भरे वाला है। हम नहि बनेल तऽ कोइ नहि बनेलकै, की खायब? आ बुढ़वा तऽ आरामसँ लेलकै मछली भात आ खा रहल छै। मन करल कनि हमहूँ जाके जे माँगि लैती। देखै छियै, माँगि कऽ कोशिश करै छी। गेदाइ गेदाइ, ई दुनू गेलै तऽ हम किया पीछा रहू? हम जाइ छी बुढ़वा से एक पीस माँगि कऽ खा लेबै। केतना भूख से पेट में दर्द होइए। हमहूँ जा रहल छी बुढ़वा से मांग। भाई, हमरो तऽ एको कर तऽ देत खाय ला ना। माछ भात खाएंगे आ चैन के नींद खींचेंगे, ठीक है? एकदम ठीक है बाबूजी। बाबूजी, बाबूजी, मछली भात हमरा दऽ देथिन ने, दवाई खाय के छै। माथा जे छै फूटि गेल कल के, दवाई खाय ला खाना खा के, लेकिन खाना तऽ घर में बनले है ने बाबूजी, केना मछली भात? फेक फेक फेक, रख रख, गट्टा तोड़ देब। जने ते पैर टूटल या तने ते गट्टा अमैट के सोझे मरमरा दिए, मरमराइए देब। एगो पीस दऽ देथुन ने। कथी छियै अहाँके? तऽ पैर टूटल या अहाँके, तऽ डॉक्टर कहलक आराम करै लए, खाना तऽ बनबै लए नहि कहलक। हँ, तऽ खेबै कथी लए? बाबूजी, एहिमे दऽ देथिन ने, हम अलगे एहिठाम खा लै छी, दऽ देथिन ने। अखन नहि माथा उड़ैया अहाँके? उड़ैया, लेकिन की करू, दवाइयो डॉक्टर कहने ये आराम से सुतै ले। बाबूजी। हाँ। लेकिन भूखले नहीं, कल के डॉक्टर खा के सुते। हट हट। गेदैया। हट करा, हट करा। बाबूजी, दे दथुन कनका खाय लगी दवाई। कथी के साथी में तू अहाँ सबके कथी के दवाई साथी? खाय के छै, पेट में दर्द उना आराम नहीं होती। हाँ हाँ, दर्द नहीं आराम हेतै तऽ किया नहि गेलियै खाना बनबै लए? किया ने खाना बना के खेलहुँ? बाबूजी इनका माया नहीं आवे छन, हम तऽ बेटिए बराबर। कथी छियै बेटी बराबर? कथी छियै? अहाँ सब कोन नाटक कर रहल छियै, हम कोनो नहि बुझै छियै। नहि। अहाँके कपार फूटल यऽ? नहि, नहि, नहि। अहाँके कपार फूटल यऽ ने? हैं? कपार कपार फूटल यऽ ने? नहीं नहीं फूट। कतऽ है कपार फूटल? कतऽ है कपार फूटल? कहाँ यऽ अहाँके टाका देल कपार में? अहाँके पेट में दर्द होइया? हाँ, पेट में दर्द होइया? बेसी बाजब अहाँ हमरा ना, बेसी बाजब, उंघरा उंघरा के मारब हम सबके आइ। हैं? अहाँके कतऽ पेट टूटल है? देखो। रुक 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 तो। कतऽ है पेट? आ गई, मैं आ गई। नहीं नहीं, टूटल है ना? अय्या। तोड़ दिए। नहीं नहीं, उ तऽ तखन से झूठे छलै टूटल, अखन हम ओरिजिनल के तोड़ दै छी, प्लास्टर करा देब, आराम से रहब बेड धेने। बात करैया न टंग बाज सब नहीं तहन। हैं? खाना बनबै के डर से हमरा ई भेल या, हमरा ऊ भेल या। हैं? तोरी बहिनी बात करैया, हमरा घर में कोन चीज के कमी है? हैं? साग सब्जी नहीं या कि अन्न पानि नहीं या, घर में कथी नहीं या? हैं? आ तै के लायक के यहाँ सब खाना बनबै के डर से हम बहाना पर बहाना, बहाना पर बहाना। छोटकी किया ने बनेलकै, बड़की किया ने बनेलकै, मछली किया ने बनेलकै? हैं? बाबू एक दोसर से आरा हिस करता है, एक दोसर के आरा। हम पहले आगू हेबे तहन बनेते दुनू। ई दुनू के सोचबाक चाही ना। आय, ई दुनू जे बनेते तऽ हमहूँ ना लाइक भीड़ दितियै। अरे यहाँ के पंचायती कऽ के की गेल छलियै, की गेल छलियै? जे बनेतै खाना ओ खेतै, आ जे नहि बनेतै ओकरा भूखले राखै के छै। हैं? ओकरा खाना नहि दै के छै, कहने छलियै ना? हाँ। आ तब किया नहि यहाँ सब बनेलियै? बनेबो। किया नहि बनेलियै? बनेबो। हमहूँ बनेबै बाबूजी। आया छै तो अन्न पानि रहत, सब भूखे टेटा रहल छियै। हाँ। टेटा रहल छै कि नहि? ओ तऽ जोर के भूख लागल छै। लागल छै ना? हाँ। उ फाका फाकी खेला से पेट भरि जाय? आइ देखियौ, आइ 300 के हम आनलियै माछ भात, देखै छियै एको गोरा के पेट भरतै? बात आ 300 के अपना घर में माछ हम आनि लेतहुँ साबुत खरीद के, तऽ आइ सब परिवार मिल जुल के खैतियै, खैतियै के? हैं? ई तऽ बेर फालतू में पैसा बर्बाद भेलै हम, भेलै कि नहि? आ तब जे अहाँ सबके कहै छी तऽ किया नहि अहाँ सब खाना बनबै लए चाहै छी? बने बनाब। बनेबै ने आब? हाँ। बनायब तऽ जाउ जाउ, हाथ फुकू ग, देखै देखै जा, देखै जा। हौ भगवान। बाबूजी। मोटकी सब खा खा के पसरि गेल ये। हैं, उठो बैठ नहि कयल होय कान। लोक सबके सपोर्ट लऽ के उठत, सपोर्ट लऽ के। ओ कनिका बेसी खिया जाय भात ते। नहीं नहीं, सोंगर लगा लेब एगो। बनबै छियन। जाओ बना कऽ खाना। बाबूजी। जाओ। ई दुनू खाना गेलियन बनबे, तब तक हम ई खा लै छी। फट फट, नहीं हम खेबै नहीं, यहाँ सबके खाइ देब। एकरा चैन से राखू झाँटि के। हाँ। आ खाना बनि जेतै तऽ सब गोरा इएह में से कनि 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 सबके। सरसों लहसुन पीस के झोरिया दिया। हाँ, झोरिया छै। जाओ। एक नंबर बात करके। जाओ। ठीके करके। जाओ खाना पीना बनाओ। बाप रे बाप, कते डरामा करे जाय गेलै, कते डरामा केलकै हमर पुतहु सब। अहें सब देखलियै सब्सक्राइबर बाबू? हाँ, एहनो डरामा करे के चाही? आइयो अन्न पानि घर में रहतै या तब खाना पीना बनबै के डर से बहाना बनतै, बहाना बनेतै। यौ अहें सब कहियौ तऽ एना करे के चाही? एना किनो नहि करे के चाही। अरे घर में सब किछु राशन पानी के सामान सब हेबे या, सब दियादनी जेना 3 दियादनी छलै, तीनू दियादनी मिलजुल के खाना पीना बना लेबै, भागल घुरतै भाई। हाँ, एकको गो काम करबै, कोइ चूल्हे नीप लेतै, कोइ अङ्गने घर बाहर लेतै, कोइ बर्तने माजि लेतै, देखियौ फटाक सन भऽ जेतै काम काज। हाँ, आ काम काज के डर से यहाँ जे आराहिस करबै, फलना किया नहि केलकै, चिलना किया नहि केलकै, तब हम करबै। हाँ, ई तऽ यहाँ बुड़बक छियै, तब तब तऽ बुड़बक छियै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर पुतहु सब केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे 3 दियादनी छी चाहे 2 दियादनी छी, तऽ दुनू दियादनी मिलके, तीनू दियादनी मिलके काम काज कऽ लिअ, खाना पीना बना लिअ आ सब गोरा मिलजुल के खाइ खाउ पियू। आँय, फक्का फुक्की खेला से पेट नहि भरत सरकार, ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती ई सब केलक हन।